कनियो लाज शरम नहि होइ छै। एतऽ बेटीके लऽ कऽ बैठै नहि छै, ससुरारिमे दए छै तऽ नहि हेतै। पता नहि केहन बेटी छियै, सएह छोड़ि कऽ एतऽ नैहरा मरै छै। हमरा आरके हमर घरवला जब तक रहै छै तब तक तऽ नैहरो जाइ लए दै छै। लौलसो लागि रहल लागल एना रहै छै तो जे कहिया नैहरा भेलै हन दाइ गे दाइ आँय कहै अयलै छै कि अयलै बेटी धी अयतै तऽ एना लोक जे छै से भजाइ करतै, एना अथी करतै टोला मोहल्ला। एकर टोला मोहल्ला के भोजाइ करतै? ये ओकर अधेपुर वाली के से अथी अयलै, बेटी अयलै, बुझलियै? आ ताहि लए ओकर पुतहु गेलै ततेक बिछलै। नीक करै छै रंगड़ी सबके, भैडाई सबके नीक करै छै। ओहिने ओहिने पुतहु, ओहिने ओहिने ननद के ने दासा करे ने, एना के एना के खचारि दै चटनी ओकरा, तब नीक रहै छै। कनिया ये, अहाँ तऽ लगै छै जे ओकरे जगती अहाँ भऽ गेलहुँ हन। अधेपुर ओकरा वाली के जगती पुतहु। नहि, बहुत सहि लेलहुँ, आब आब नहि सहब, समझलियै? ई जे नैहरा मे बैठे ने छियै बेटीके, तऽ किया ने ससुरारि भेज दै छियै? दैया के दैया, हम अधेपुर वाली जे छै से ओकरा हम जे दुसि कलियै हन जे एना अथी छै। आ ई मौगी की होलै तोरा कोनो? दुसि कलियै, लोकके दुसै छियै ने तऽ ई बड़ा नीक करै छियै। लेकिन हम एगो बात कहि दै छी, बेटीके जे चालि छिचा छिछुआयल घरैए अगने अगने, आ बियाह शादी भए गेल यऽ आ तैयो जे छिछपनीपन नहि छूटल यऽ, ई बात नीक नहि छै, समझलियै? कनिया, ई बात जे अहाँ कहै छियै से बेटी भी छियै, आब अइले हन 6 महीना साल भरि पर ससुरारि जाइ छै, आबै छै। 6 महीना पहिले यऽ। अखन 6 महीना पर? नव लोतर छै, 6 महीना साल भरि नैहरा मे रहिए गेलै तऽ आगे कथी मे बुझि आगे। जेतै? आँय? लोभ ने तर ई जे बात के घुमबै छियै ने, एना करि कऽ चीनीमे अथी नींबू जे मिलबै छियै ने, से नहि मिलत। बेटी ससुरारिमे कते दिन रहल, कते दिन रहल? गै, अखन जे छै से नया छै तऽ अखन 10 दिन 5 दिन रहलै, एतऽ एक महीना रहतै। अगर ओतऽ एक से महीना किया रहतै ओकर तऽ बाप 6 के महीना। कर्जा धारने छियै एहिठिना रहतै कि ओकर सिया के कर्जा धारने छियै हम? गै माय, गै माय। आँय? कहै छै कि जे सुत वाला कोइ नहि, आ एकर जे छै से बहुत ई मौके जे छै से कथी तोरा नहि, भऽ गेल? खुला सरहार जकाँ जे, खुला सरहा जकाँ जे बेटी छिचबायल घुरैया आ खेतमे एन्ने ओहि गाछीमे, ई कोन चालि शिक्षा छै बेटीके? हमर बियाह भेल छै तऽ आइ तक हम गेलहुँ यऽ गाछी झाड़ी? आइ तक जाके नैहरामे बैठलियै यऽ? खबरदार, हमर बेटी के जेहन संस्कार आ खबरदार, ज्ञान खबर- छलै ए, तेहन जे छै संस्कार से छै। सात टोल जे छै से गाँव में नहि भऽ सकै छै। आ ओना एना जे छै से सुनू। अहूँके खानदान में नहि भऽ सकैया। बेटी के बारे में बहुत कुछ सुनलू यऽ, लेकिन आइ तक बतबै नहि छी। कथी जे सुनलियै? घर जे कथी करलकै से सुनलियै? करलकै, आब तऽ बियाह भए गेलै, आब तऽ सुधरि जेतै, लेकिन आबो ने बेटी के हमर चालि बेटी सुधरल यऽ। ततेक नीक चालि चलै नीक छै जे छै। हमरा बेटी के देख कऽ तऽ ओकर कते संगी साथी सुधरि गेलै। संगी साथी, संगी साथी बिगड़ि गेलै यऽ। कए गो छोड़ा सब मुँह मरबैलक यऽ, कए गो झाड़ीमे पकड़ाबल यऽ, हम नहि जानै माय गे छियै। माय, हौ दैबा, माय गे हौ माय। दैबा, ई जनमल बाटा है के भऽ की गेल हन गे मैया के मैया? ई कोन कारण से जे छै से एते हमरा बेटी के उड़ाबा कोन उड़बै छै? कारण नहि, ई पहिले एना कहू, सुनू। एने कहू, अहूँ केकरो बेटिए छलियै और अहूँके भौजाइ यऽ, एना नहि करैके चाही। हम बेटी छियै तऽ बेटी बेटी जकाँ छियै ने। आ भौजाइ जे छै, आइ तक हमर भौजाइ एकोटा बातके उल्हना देलकै यऽ, ओहन हम रहबे नहि करियै उठल्लू जकाँ, बुझलियै की? हमर बेटी के अहाँके टांग गड़ैया? टांग गड़ै नहि छै, गड़ै छै तऽ बुझलियै, हमर टांग अहाँके गड़ैया। हम कहै छी बेटीके गाय ससुरारि कऽ, तऽ हमरा उल्टे कहै छियै टांग गड़ै छै। टांग तोड़ि पकड़ि कऽ तोड़ि देब हमर बेटीके। अखन नहि नहि टांग रहत नहि छिचुबै छै। माय, कथी के लाज? रोड तक आवाज जाइ छै। रोड गे। तक आवाज नहि, आब दिल्ली तक आवाज जेतै, बम्बई तक आवाज जेतै, बुझलियै? ई दुनू टांग यऽ ने, दुनू टांग के पकड़ि कऽ चीर देब आ एहिठिना कऽ बैठा देब। से अहाँ कमायल से? कमायल लोक खै कहै छियै छै से। बेटी के की ससुरे बास की स्वर्गे बास रहै छै। सुनू, एना सुनू माय, कहै छी अगर बेटीके चालि शिक्षा नीक नहि यऽ दुनू टा तऽ खराब केना भागल? एक रत्ती खाइयो नहि तू दै छी, कतेक अथी करै छै कनिया, एना जे करि रहल छै। हम खाय लए नहि दै छियै? हम कहै छी बेटीके चालि शिक्षाके समझा दियौ आ नहि जाकऽ ससुरारि पहुँचा दियौ। अपना मन से केना बुझलियै? पहुँचा दिए? ओतऽ से अपना कोइ मन- जागरी कर लाइते तब ने। एक रत्ती जे मगे बुझे हम एतऽ के भेजै छी, बुझलियै? समझाबू। सबटा ओढ़न उपरा के देतै ने दा कहानी कहबै। एक रत्ती जे छै से सम- सुनै छथिन बराबर। हँ, की बात छै जे बड़ भाय से हमरा अंगना एलखिन हन? नहि नहि, एलियै अङ्गना। अङ्गना तऽ लोक ओनाहो खोलि कऽ अबै छै, लेकिन कनि कहैत हमरा डरो होइए, तऽ ताहि दुआरे कोनो बात होइ तऽ हमरा अपन नहि लेलक ये। जा। बुझलहुँ? कहलियनि। लेकिन सुनौ तऽ नहि, हिनकर लेकिन तऽ- जे चीज नहि देखल जाइ छै तऽ मोन कुलबुलाइत रहै छै, तैँ ई बात कहै छियनि। कहलियनि काका, हिनकर तऽ कोनो जे छै से कर्जा नहि हम धारने छै, या चाहे हिनकर ओहो हो हो हो, कर्जा भतीजा नहि। कोनो पैसा आर लेने सुनू। छनि की? ई जे छै ने, हिनकर बेटीके चालि शिक्षा हमरा ओतेक नीक नहि लगै छै। पूरा बात सुनि लौ। देखै छियनि एगो भुसना छौड़ा छै, ओकरा सङ्गे देखै छियनि। आ जखन आदमीके गलत प्रवृत्ति भए जाइ छै ने, तऽ ओकरा जे छै आदत छूटैत जे छै से बहुत देरी लगै छै। खबरदार, आँय। एको रत्ती हिनका लाज लिहाज होइ छनि पहिनहिए जे कहि बुझनुक देलियनि। आदमी भऽ कऽ आ तब हमरा बेटीके उड़ावा उड़ा रहल छथिन। देखो आँय? देखो, तऽ हम एते गलत लोक नहि छी जे बिना देखल आ बिना कानके सुनल हम बजै छी। हम कतहु देखलियनि हेँ, एकरा देखलियनि मने अथीमे एकठाम इसकुलके पछुतिमे देखलियनि। सुनथिन लेकिन अगर कुमार बार रहिते रहए तऽ कहैत रहए, एक तऽ जे से बियाहल हमर बेटी आ तकर बाद हमरा जे छै से जोड़ि चित कऽ खिबै छी हम, माय बापके भारिए ने लगै छै। आ लेकिन ई समाजके लोक छै, हिनका हमरा बेटीके देख कऽ झड़क सुनू, लगै छै, वएह तऽ भारी हमरा- लगलै, तेँ कलंक लऽ कऽ एलखिन हँ, कलंक उठबै छथिन। वएह हमरा आश्चर्य लागल। कलंक हम नहि उठबै, हमर आँखि देखलकै हेँ तैँ कहलियनि जे एगो आदत बनि जाइ छै, भऽ सकैए कोनो आदत होइ कुमारि से एहन, तऽ हम तऽ एलियनि हिनका। सुनतै कुमारि सने अगर एहन बात रहतै कोनो गलत हमरा बेटीके तऽ हम ओ माय नहि छी, हम जे छै से बस कुट्टी कुट्टी कऽ काटि देबै एहन बच्चा सब बिना कुट्टी बच्चे रहै काटैके छै। नहि छै। ई एगो जनानी छथिन, घर सम्हारै छथिन, घरक काज हिनका फुर्सति नहि छनि। हमसब बाहर भीतर जाइ छियै, चोरी छुपी बाहरे भीतर होइ छै कि माय बापके देखाके होइ छै? माय बाप देखाके केओ चोरी चुपचाप केलकै? खबरदार, हमरा बेटीके बारेमे जे अगर कामसँ एलखिन हँ तऽ से हमरा खोलि कऽ कहथिन, अगर कोनो सामान लेलखिन तऽ सामान ही लेथिन, लेकिन हमरा बेटीके लवज नहि आनि सकै छथिन तऽ हम बेटीके हमरा जे जे बुराइ करतै तकरा जी पढ़ि कऽ हम काटि लेबै। देखो, मौगी रहब मनसा रहब। पहिनहिए हम कहि देलियनि जे लोकके मोन कुलबुलाइ छै। ठीक छै, काजमे माय कहियो गे, हेतै। खाय लए नहि बनेलकै भौजी। चुप एने देखै छी ई एलियन घुंघरू बुढ़वा, ई जे छै से कलंक तोरा लऽ कऽ कहै छै कि कथी? तू फुसनासँ बात करै छी? ना। आँय? झूठ बोलै छै बुढ़वा। आब देखियौ तऽ हमरा बेटीके सामने हम मे झूठ जे छै से बोलै छियै? फुसफुस लगबै। हैं? आँय? झूठ बोलै छियै? आ जँ तोरा हम दोसरोसँ कहबा दिअ ताहिके बाद कोन ठीक छै, तू अरे टकार ई- दाग के। अरे ई सब चीज छिपैके चीज नहि छियै। एगो जे लोक गूँ जे बगलमे रहै छै ओकरो गन्ध बुझि जाइ छै जे फल्लाँ ठाम ई से गूँ हेतै। है, सुनथिन। बुझलह ने? ए एना माय ई झूठ जे- ई बोलै जे छै। कहि रहल छथिन, भऽ सकै छै जे ई काने कान लऽ कऽ बेरनी बान्ह हमरा बेटी पर लागि चुपचाप हम हमरा चुगला अंगना से लोक नहि छी, हम ककरो चुगला जाथिन नहि तऽ- अगर से नहि हेतै तऽ हम बुझल कि नहि तऽ ककरो डायरेक्ट नहि कहबै, तहन तऽ भरि गाँवमे हम कहि दैतियै। हम कोनो जर जर जाना नहि छी कहलियनि चुगला अगर नहि करब। इज्जत बचबै के छनि, भरमा सरवा के अगर आदमी छथिन, इज्जतदार छथिन, तऽ हमरा अंगना से चलि जाथिन आ खबरदार रास्ता पेरा कहियो जे छै हमरा बेटी के बारे मे नहि कहि सकै छथिन। आइ एनाहि तक चुगली जे छै सुनू। से बोलै छथिन दोसर आ हिनका बेटी के बारे मे, हिनका जे छै से पोती के बारे मे कहतनि, हिनका बहू के बारे मे कहतनि तऽ केहन मोन रहतै? अरे तऽ देखले चीज ने कहथिन, हम ककरो कहऽ गेलियै नहि, हिनके टा ने कहऽ एलियनि जे एहन तरहक बात एतऽ छै। तऽ ई होइ छै, माय, उड़ैके रहै छै बौआ झूठ बच्चा बोलै छौ। तऽ उड़ि जाइ छै अंडा, जेनाकि ई चुगला छथिन। भागथिन ठीक छै, कोनो बात नहि, हमरे गलती भेलनि, ठीक छै, लेकिन ई सब छिपै नहि छै, एक ने एक दिन हिनका चुपचाप पार जाथिन। पड़तनि, बुझलखिन? ओकरा की डांटै छियै? आँय? चुप मौगी चुप। काका सही कहियौ। जाथिन हमरा अंगना सँ। ठीक छै कनिया, हम जाइ छियनि, हमरा बार बार नहि, करै छै। जाथिन। नहि काका, कनि आगि बल दए दियौ। नहि ने तऽ हमरा हमरा कोन आन कहानी कहै जाथिन ने कोन दालि खिस्सा बनलै? लऽ हँ। अच्छा खिस्सा ठीक। लऽ नहि समझै छियै माय, बुढ़वा झूठ बोलै छै। अगर जनमलगा डाही तू जे छै से भेलै ने। कथी उहे भेलै? जे छै से सौंसे काने कान बिरनी बात हम कहै छी नीक नहि रहत, बुझलियै? जे छै से ई मनसा अइलै हन, नहि तऽ मनसा हमरा नहि अङ्गना अइलै। छै। एकरा हिम्मत छलै दू कौड़ी बुढ़वा के। हम नहि जाके आगि लगेलहुँ यऽ, बेटी जाके आगि लगेलक यऽ, गाम घरमे पूरा घिना कऽ लेकिन रखने यऽ। ई सही सही बात जे ई सही तू फुसना से बात करै छी। नहि माय, झूठ बोलै छै सही सही सब। कथी बतायत? बेटी कहत कि हम ओकरासँ मुँह मरेलियै तऽ आबि कऽ माय बापके कहै छै? आँय? हँ, जे कहतै से हम, हमर बेटी छै दिल के बात। अच्छा तू अगर नहि तू फुसना से बात करै छी, तू शपथ खा कऽ कहत हमरा से, कहिए शपथ जे हम माय हम नहि तू मरि जो जे हम नहि करै छी। नहि, हम शपथ नहि कहबै। आँय, शपथ साँच बाँच कथी के छै गे? किया नहि खेबही शपथ? हम शपथ कहियो खेलियै ये? कहियो नहि खेली, लेकिन आइ तऽ खाय पड़तौ। कते बड़ा जे से कलंक भऽ गेलै। एना सुनू ने। लागिए रहलियै, कहि देलकै सबके। बाप रे बाप, देखै छियै आइ आइ लए घुंघरू बुढ़बा कहै लए आ काल्हि पूरा गामके मौगी छौड़ी आयत कहै लए। हम कहै छी बेटीके जल्दी आइके आइ पहुँचाबू ससुरारिमे। कनिया। चालि छिच्चा नहि यऽ खराब अहाँके बेटीके। एहन बात अहाँ नहि कहू। मतलब कि खराब यऽ नहि खराब यऽ, हम जे छै उल्टे से बजै छोरी छी। शपथ नहि खाइ छै, हमरा लगैया कोनो दालिमे काला छै। हँ, आब बुझू ने। सही सही बोल, नहि, नहि तऽ आइ नहि जे छै से करै बढ़िया रंग मे के तोरा हम रंग के आ तुरते जे छै एतऽ से भेज देबो। नहि। हम उ नहि छै, हमरे नाम छै हम ललमुनिया, ससुरारो हम नहि छोड़े जेबो। वाली नहि हम छी। ससुरारो नहि जेबो। ससुराल नहि जेबही तऽ कतऽ जेबही तू? हम एते रहबै। एतऽ एतऽ तोरा कोन एतऽ जे छै से रहऽ दियौ। हमरा बेटाके सएके जे छै से तोरा बियाह कऽ देलियौ ओकरा पगड़ी गिरबै लए, तोरा बियाह कऽ देलियौ ससुरारि बसै लए कि देलियौ छोरा मुसा सब मुँह मारै लए? आँय? हमे कोन चीज सही बता। नहि माँ, हम नहि कुछो करै छी। सही पहिले बता जे तू ओकरासँ छी झाड़ू सब तोरा। सही बोल, इएह सतवारना हम कहियो नहि तोरा मारने रहियौ। बेटी पर लोक झाड़ू नहि उठबै छै क्योंकि घरके लक्ष्मी होइ छै, लेकिन तू हमरा मजबूर कऽ देली हन, ताहि दुआरे हम तोरा मारि झाड़ूसँ अखने तऽ झाँटि कऽ भगेबो। सही सही बता। माँ, हमरा डर होइ छै कहैमे। जल्दी बता ने। हँ, ओकरासँ प्रेम करै छियै। बाप रे बाप, ये कलमुही। कहियासँ प्रेम करै छी सही बता हँ तब तोरा जे ससुरालमे जी नहि अटकै छौ ने साउसके बात नीक लगै छौ ने दियादनीके ने ननदिके ने दियोरके ने घरवलाके केकरो जे छै से तोरा बात नहि सोहाइ छौ केकरो रोइयाँ नहि सोहाइ छौ आ तोरा मीठ लगै छौ ससुरारिके पानि तोरा तीत लगै छौ आ नैहराके तोरा मीठ लगै छौ ई कथी सोचमे चोच छियै बोल जल्दी कते दिनसँ कते दिनसँ ओकरासँ प्यार करै छलियै आइए से नहि स्कूल जाइ रहियै पढ़ै लए तबे बाप रे बाप ये करबै तऽ तू एकर बजली करला जे बियाह कऽ देती रहए धऽ देती रहए ओकरेसँ सिनुरा देती रहए आँय? बजली तू एको बेर एते खर्चा कऽ कऽ जे छै से 5 कट्ठा खेतो बिक गेल आ तब खेत बेच कऽ ओकरा बियाह केलहुँ। हम तऽ प्रेम करै छी गलती भए गेल हमरा नहि भेजी ससुराल फेर रहि एतऽ कनिया कनिया ये बाप रे बाप हमरा तऽ हाँ, छोड़ि कऽ नाटक खतम नहि होइए दुनू माय बेटीके छोड़ू ने हमरा छोड़ू कनिया जुलुम भऽ गेलै अहाँके हम बहुते बात करै छलहुँ अहाँ माफ कऽ दिअ कनिया जुलुम भऽ गेलै कनिया हमरा माफ कऽ दिअ हमरा से कथी लए माफी मांगै आइ के छै लऽ कऽ कुलक्षणी से माफी बेटी आ मांगू ने पुतोहुमे कोनो अन्तर नहि छै कनिया जखन जे छै से आब तही कोइ विपत्ति हर चीज होइ छै तऽ बेटी देखियौ पुतोहु भाय, देखै हम छै हम कहै छी हमरा अहाँ हमरासँ माफी नहि मांगू ठीक यऽ हम जे गलती करै छियै हमरा दियौ 4 जुत्ता 4 चप्पल झाड़ूसँ नहि मारू कनिया। लेकिन हम जे नीक बात कह रही ने दिलसँ कह रही हम झूठ नहि कह रही और ई भरि गाम देखियौ अपन घरके कोइ इज्जत उछालै छै हम भरि गाम ककरो नहि कहलियै हम भरि गामसँ हम खुद सुनलियै तब अहाँके कहि रही एकर जे छै ने घुसकीके आदत बहुत खराब यऽ हम सोचै रही कहिनो करिके ससुरारि दए जेतै तऽ एकर आदत सुधरि जेतै आ एहिठिना रहतै तऽ छिछुआयल घुरै छै एकरा कनि नीकसँ समझाबियौ आ दए अबियौ ओकरा ससुरारिके बुझलियै कनिया उएह अहाँ कहलियै से ठीके छै आब ई हम मान मर्यादा नहि देखबै जे छौड़ीके लऽ कऽ दऽ अयबै तकर साउस ओलहन देतै ननैद ओलहन देतै आ दियादनी आ कोइ ओलहन दए कटि जाइ मरि जाइ आ भूरिनगरमे लेकिन एकरा दम छै जब कपड़ा उपड़ा सैंत दियौ आ हम देखै छियै कोनो रिक्शा आर कोनो हेतै नहि ओ कथी जुलुम भए गेलै से कहू ने आँय हम तऽ जानै छियै बात लेकिन ई केकरासँ की करै छै ओ बताबू ने ओ फुसना नहि यऽ फुसना हँ तेकरेसँ जे छै से घुटुर घाय गै माय आ ओ गै, अखन से सुनै नहि- रहियै वएह छौड़ा के साथ में एकरा चक्कर चलै छै देखियौ लेकिन देखियौ घुंघरू घुंघरू आइले बाप रे कहियो हम सब दिन आ ससुरके दर्जा दै छलियै कहियो ने ओकरा अथी करी आ से आइ हम जे छै से बात कऽ देलियै आब कतहु भेटतै ने तऽ हुनकासँ माफी हम मांगि लेबै ऐ दूर लाज नहि होइए बियाह कथी लए करलियै रह कहतियै मायके मायके हमरा दोसर जगह बियाह नहि करो ओकरे से बियाह कर दे कनिया किया ने की कहलियै एकरा कहला से तऽ अहाँ जाउ जल्दी कपड़ा रे कर हम ससुराल ससुराल नहि दीदी जइतो सुनू तऽ ने। तोहर जे छै सतना ना ना सुनू ने ई जब टकला के भूसना के बजबू ने फोन करि कऽ बुझलियै ओकरा की लए बजेबै ओकरा बजेबै ने ई जे करनामा करलकै यऽ एकर बियाह भए गेलै दोसर जगह तैयो एना किया करै छै ओकरा ओकरा तऽ बादमे अथी तऽ करबै। पंचायती बैठकू पूरा समाज के लए कऽ ओ करबै लेकिन अहाँ जे छै से पहिले छौड़ीके भेजबै हम आबै छी एगो रिक्शा कुछो ने हम गाड़ी लऽ कऽ आबै छी छै परेशान काकी छी काकी काकी हे के छियै बाहर मे देखी काकी नहि छै काकी से की अरे मतलब कना यऽ? कोदारि लेने रहै कोदारि लेने रे कोदारि लेने रे कोदारि की लेबै आँय एहि घरके इज्जत बर्बाद कर दियै अहाँके लाज शरम होइए कि नहि होइए इज्जत बर्बाद कर देलियै आओर की ई की बाजै छियै अहाँ की बाजै छियै बियाह शादी भए गेल यऽ अहाँके तऽ आबो तऽ सुधरि जाउ जब जानै छियै हमर ननदके बियाह भए गेलै तऽ कमसँ कम ओकरा समझेबै समझाबै गोजैमे नहि मटक्का करैत रहै छियै अरे समझलियै ने लेकिन जबरदस्ती कोनो हिसाब किताब छै जबरदस्ती की करबै? हिसाब करै छै देखियौ ओ ससुरारि नहि जाइ छै कहै छै हम नैहरेमे रहबै हम भुसनासँ प्यार करै छियै आँय अहाँके लाज शरम एको रति होइए आँय लाज शरम कथी लए जे छै से हमरा बेटीके बियाह बेटीके जिन्दगी खराब केलियै अरे सुनू हमहूँ समझलियै बुझलियै ने लेकिन जबरदस्ती भेलै तऽ हमरो कनिटा लगाव भए गेलै ने तऽ लव भए गेलै तऽ अहाँ की चाहै छी लाज शरम नहि होइए अहाँके जे केनेटा लव भऽ गेलै ई सोचबाक चाही जे अहाँके बियाह भेल यऽ दूगो बच्चाके बाप छियै आ तब जे छै से ककरो जिन्दगी ककरो एगो एहन रहै छै जे ककरो ससुरारि बसबै छै ककरो ससुरारि उजाड़ै नहि छै अहाँ की चाहै छियै की चाहै छियै अरे काकी देखियौ हम बढ़िआँसँ बात समझ देखियौ हमहूँ शादीशुदा छी हमरो दूगो बच्चा यऽ एना नहि होइ छै ठीक छै बातमे नमस्कार करलियै ठीक छै मानै छियै अहाँ अपन ससुरारि चलि जाउ तऽ आब जबरदस्ती कोनो लगाव नहि छै तऽ हमरो कनिटा लगाव हँ, भए तऽ गेल बस छै लगाव देखियौ। बिल्कुल नहि कर सकै छै ने लगाव चाचा। भए गेल छै। छोड़ू कनिया ई जाउ जाउ अहाँ अपना अंगना कहलहुँ कि जे रिक्शा आबि गेलै गेट पर लागल अरे छै सुनू ने हम चाचा सामान तमान के पैक कर देलियै जल्दी सुनू, निकालू। आ शान्त रहू हे सुनू हम कहै छी आब लगाव भए गेल छै तऽ अहाँके बेटी तऽ ओकाल रहत नहि तऽ एक काम अहाँके कहैके मतलब गाय माय हम जब अहाँके बेटी ओकाल नहि रहत तऽ एक हम हाथ जोड़ि कहै छी जे हमर बियाह करा दू ठीक रहतै है क्या गो बियाह करबै चारि गो बियाह करबै कि पाँच गो बियाह बियाह चारि गो करबै पाँच गो करी बाप रे ओकर घर कियो उजाड़ै छियै अहाँ अरे लज्जा खसै रे टाटी बा टुनकी बा तें छौड़ी जे छै से एतेक जे छै से गुड़ लपसी लगा देलक हन हमरा बेटी इएह बहला फुसलेलकै यऽ, बुझलियै? जाइ छै नहि जाइ छै गै छौड़ी अरे देखियौ, मुस्की? बोललियै, फुसली नहि मुस्की ने। गे की शुरू कहै हमहूँ छी? कहलियै, एतऽ जब भए कहियो गेल- ने हमर बियाह भेल तऽ तू मरि जो कहि अहाँ कथी अहाँ एते छियै हँ आयल रही कोदारि लै लए। अहाँके कोदारि सुझैया तोरा एको रत्ती डर भर नहि होइ छौ गे आँय तब ने जे छै से घुटुर घाय कर चल तब ई दूगो बाल बच्चाके बाप साथ तकर बाद ई कहै छै जे नहि हमरा एकरासँ बियाह करऽ दिअ आँय कथी छियै गे की चलै छै सहिए कहै छौ माँ। ओते सुन्दर राजकुमार से ने घर वाला चौथी तोरा नहि घरमे सोहाइ छौ। अहाँ जेबै ओ घरमे जे अकेले राज करबै से नहि अहाँके सुझैया आँय से रहै तऽ पहिले ई पहिले कहू ई कहलकनि जे हमरा इसकुले टाइमसँ जे छै से प्यार मोहब्बत चलैए ता तऽ अहूँके नहि बियाह भेल रहै ओ तऽ नहि भेल रहै लेकिन एकरो नहि बियाह भेल रहै तऽ पहिले अहाँ ई बात अरे हम रहै चलि गेलियै दिमागमे तऽ बाहर किया नहि आ- बापके भेजलियै आ हमरासँ कहते रहै कि जे हँ अपना बेटीसँ हमरा बेटाके बियाह कऽ दिअ अरे हमे चलि गेलियै बाहर अहाँ करा देलियै अंदर तऽ की करतियै नहि एना सुनू तऽ करा देलियै जब एते घुटुर घुटुर रहै कुमारे से एकर बियाह नहि भेल रहै तऽ तबे कहतियै तऽ दुनूके बियाह करा देतियै आब जे ओकर शादी भेल छै ओकर घर उजाड़ै छियै से की हेतै अरे केना कहते हम चलि गेलियै ने बाहर कहियो हमरा सब करवा देलियै बाहर चलि गेलियै तऽ की हमरा कहलियै- एते फोन नहि छै लेकिन चिट्ठी एने नहि छै हम इएहमे भलाइ करब कथी लए हमरा मुँहसँ अहाँ गारि सुनब आ कल्हे जे छै से फजियत आ मारि पीट हेतै एहिके लऽ कऽ अहाँके जे छै हाथ जोड़ि कऽ जे इज्जत बचाबैके यऽ तऽ अखनो हमरा बेटीके समझाइयो आर चुपचाप जे चलि जाउ हमरा बेटीके ससुरारि भेजू आ समझा बुझा कहियौ जे जो दाइ आब जे भेलै से पहिले भेलै लेकिन आब नहि सुनू ठीक छै अहाँके समझाबियौ हमरा समझाउ तऽ बहुते समझलियै नहि समझलक देखियौ ई समझाउ घर के इज्जत बर्बाद होइ छै हम देखियौ तऽ समझे पर छी अहाँ जे छै से एहिमे टांग अड़ेने माँ छियै ये, ने तब ने एना ने से सुनबो। रहै तऽ ओहि टाइममे अहाँ जे छै से अगर केनियो अहाँ चर्चा करितियै रहए केनियो तऽ अपना बेटी सामने अरे बियाह काकी कऽ हम- तू रहए कते धूमधामसँ कथी लए हम ओतऽ जे छै से करितियै आइ तऽ अहाँके आइरेमे खेतके आइरेमे छै चौरीमे उएह पचकठवा बेच एना कऽ देखियौ छोड़ि कऽ बाबा बियाह केलियै अहाँ समझदार छियै तीन तीन टा जिंदगी खराब होइ छै बुझलियै एगो अहाँ एगो अहाँके घरवाली एगो एगो ओकर चारि गो जिंदगी खराब होइ छै देखियौ ठीक छै अहाँ बुझलियै सब अहाँ सब आ से ऊपरसँ नाम इज्जत मिट्टी में अलग मिलते एना तो हंसा देलकै ई गाम के कते लोग जानि गेलै अहाँ दुनू के एकरा बारे में समझाउ लेकिन एकरा समझाउ कहियो एखन जे खत्म हमरा करू जिंदगी में, बात समझाउ, के। ओकरा आइ अहाँ समझाउ, समझाउ पहिले। समझाबू हमे की समझेबै ओ समझाबै के लागि तब ने आब जानै छियै एगो रंग के प्रॉब्लम भए जाइ छै आदमी के एक दूसरे भी नहि रहल जाइ छै तऽ की समझायल जेतै माय यानी की गे एकर मतलब इहो चाहैया जे हमर बियाह भए जाए कोनो करि कऽ। ई हो इएह चाहै छै जे एकदम जे साफ भी मरल लाठी उठल एकदम तोरे एकर तोरे बात सुइया एकोटा दे। नहि सुनी तू कथी बोलै छियै आब चल जेबही ने ससुराल ससुराल नहि जेबही तऽ एतऽ कथी भाय बाबू नहि, हो जाए ओना कपार पर नहि। रहबही हँ? चुपचाप अहाँ भागू चुपचाप जाओ ओना अपना अंगना जाओ लेकिन खबरदार अहाँ दोबारा नहि बिना नहि देखियौ एना नहि रहबै करियौ कहै सही कहै हमहूँ सहिए कहै छी है एना करे से गुजर जेतै अरे सुनू देखियौ एना नहि करियै हाथ पर हाथ गोड़ पड़ै छी पैर पड़ै छी आब सब सब कुछ जानि गेलियै बुझि गेलियै यऽ तऽ आब जबरदस्ती नहि करियौ अहाँ शादी करा दियौ बात हम आ गोड़ छिछोर पड़ै छी। ना शरम होबे ने करै छै जे दूगो बाल बच्चा के बाप छियै आ घर वाली या तकर बाद जे छै अरे एकर हमर घर वाली बेटीके छै जिंदगी तऽ की खराब बात करै घर छै। वाली छै तऽ हमरा पसन्द रहत तब ने मुड़ी ओकरा हम मचरा, तलाक नहि दए देब, पसन्द अहाँके बेटीके करी। बढ़िआँ राखब से रहत अहाँ पहिले किया ने कुमारे में कहलियै तऽ हम अहीं से बियाह करे तोरा लेकिन ई कल मुँह तऽ एको बेर ने बजलै अरे काकी हम बियाह जब बियाह करे बाहर में रहिए हम फोन तो सब बात कहलिए तब सब हमरा बात के ई किया कहियो ने कहलकै ई किया ने कहलकै ई ने किया आगि लगै यहाँ किया चुपचाप जे छै से आब हमरा बेटीके नाम नहि लऽ सकै छी हमरा बेटीके आब चुपचाप सासुर जाय दियौ आ नहि तऽ जे छै से बहुत अहाँके फजत नहि तऽ पूरा गाँवके पंचायती बैठायब अहाँके हँ। आ ओते जुर्माना लेब पंचायती बैठेबै तऽ हमही टा थोड़े गिनेबै अहूँ गिनेबै ने हम हम घिनेबै घिनेबै, बढ़िआँ नहि तऽ घिनेतै चुपचाप कथी देखै छियै पकड़ू ने नून तेल नहि। अरे सुनू ने एना ढंग से सब ढंग से नहि करू ने कनिटा आब कहै छी तऽ आब कते अहाँके पैर पकड़ै छी हाथ पकड़ै छी आब की करबै हम अहाँ ओकरा त्याग भागू अपना ई पहिले कहू अहाँके अगर घरमे बहिनके बियाह भेल रहिते रहए आ दोसर मन साहबके कहते जे उ घर छोड़ि कऽ चल हमरा साथे तखन तऽ नीक लागत। अरे हमरा बहिनके बियाह भेलै कि नहि भेलै ओहिसँ अहाँ की मतलब हमे जे कहै छी और एकरा घरमे इज्जते नहि छै घर के हमरा जे छै से घरमे इज्जत इज्जत नहि छै, अहाँ झाँकऽ घरमे इज्जत छै। आ दोसर घर के जे छै से इज्जत के उघार है ये? चुपचाप भाग। नून तेल नहि लगाबू लियो आ जाओ हम एकरे संग नाम अरे अरे रिक्शा आबि गेलै हन, चल अरे सुनियौ ने कनिटा बात छै पकड़ू एकरा भगाउ पहिले पहिला अहाँ लए कऽ जाउ ने जाउ ने हम एकरा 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 हाँ, चलि जेतै जाउ ने अहाँ जाउ ने